कनिया है मनसा हे कतऽ छ कनिका बहरा निकल न के है कनिया बन हम छी कथी भेल काकी एगो बात कहलियै कथी की कहिया कनिया बड़का फसान में फंसि गेल छी कथी भेलै कथी होतै करम के छोट रहियै जे जे नहि करऽ के से है अपने केलहा पर पछतेबा माथा पीटै छी जे कोन कुकर्म कैली हम खोलि के कहबै तब ने हमहूँ बुझबै कनिया जमे बात तो बुझते हेब हम जहियासँ छाड़ाके नहि बियाह केलियै यहाँ ठीबाके ये हाँ गै दैया गै बियाह करऽ ला तऽ कऽ देलियै लेकिन ओ कनिया जे है सहरिया बाजारसँ उठि कऽ आयल है कथी पढ़ा कऽ खिया देलकै केना मन मारि लेलकै हमरा बुझाइया जरूर ओ धोछियाही कुछ मोहनी मंत्र कैली अठीबा पर हाँ कनिया ये एको गो बात नहि करै छल हमरा आ अखनी बापोके मुँह लागल उठै हमरो मुँह लागल उठै जखनी तखनी घरवालीमे चिपकल रहै कनिया ओहिसँ परेशान छी कुछो हमरा बेटाके कऽ तऽ नहि देलक देखियौ काकी अभी ता उम्र पर बियाह शादी भेल है हाँ तऽ आब देखियौ नया नया कनिया दुल्हा के तऽ देखबे करै छी ओ सब तऽ होइते रहै टेंशन कैला लै छी ओहि सबके कनिया से बात नहि है हम कहै छी बारह राति तऽ टाइम है 12 घंटा राति ओकरा कम पड़ै है आँय रातिमे जे जेना दिनोमे जे ओकर करनामा सब जे देख जेना के हाथ पकड़त एना के मुँह पकड़त एना के पचिया कहते या गे दैया हम टेंशन से बौआइत रहै छै हमरा दुनिया लोक की कहत कनिया तो कुछो कर तो तऽ ई। जानै छहो कुछो पढ़ि कऽ दे जे हम छाड़ाके ओकरा काबूने से हटाबी हमरा चिन्हे हमरा माय कहे अखनी परेशानी में छी कनिया होते काकी अहाँ टेंशन नहि लू हम एक बाजी देख दै छियै तब हाँ या कनिया जल्दी करिया आउ बैसिए कनियो के देखै छियै हठो घड़ी गाल फूलै बात नहि बुझे आँखि गुमरैत रहै मनमे की है नहि है कुछ नहि बुझौने छी एना करिहे यदि कोनो एहन शक्ति तक्ति होतै ओकरो ला कनिका दऽ दिहा ओहो खैतै होतै काकी देखियौ हम अहाँके काम कऽ दै छी बुझलियै ने हँ जेना तेना हम दै छी अहाँके फूल पढ़िके हँ अहाँके बेटा पुतहु ठीक भऽ जायत बुझलियै जे कहबै अहाँ नहि सेहे करब मगर हँ हे एकटा बात कहि दै छी हँ हमहूँ अपने थोड़काइते काम करै छियै दोसरो के लऽ के काम करबबै छी बुझलियै अच्छा अच्छा तऽ नहि हो तऽ नहि हो हे 1.25 किलो लड्डू के पाइ दऽ देब हाँ हाँ दू जोड़ा पेरवा के पैसा दऽ देब हम अपने चढ़ा लेबै आनि कोनो बात नहीं अहाँके जे चढ़ौना बढ़ौना रहतै हम कतौ से ब्योंत कऽ के अहाँके चढ़ेबे हाँ, हो देबे करबै हाँ हम केकरो काम कऽ दै छियै तऽ लगै है हमरा हैरान करत नहीं नहीं हम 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 नहीं छी एहि समय उधारी राखऽ वाला आदमी नहीं छी होतै हम दै छी पढ़ि कऽ दऽ दू कनिका जैसा छाड़ा के मन बदलि जाय जे कहबै से करै हठो घड़ी बियाह होइ है तऽ लोक कनिया के आगा पाछा एते नहि करै हमरा तऽ बुढ़बा बजबो नहि करे नया नया आयल रही तऽ बुझलियै सासु ननद के लिहाजमे केना रहै कनिया कुछो नहि जानै है देखा कनिका ई नहि ई अक्षत जे हम देलियै पढ़ि कऽ हाँ। से कनि अपना अहाँ पुतोहुओ के खिया देब आ बेटो के खिया देबै बुझलियै अच्छा हाँ तऽ जे जे काइ कलक होतै लगल हाँ। से सब ओकर टूटि जेतै आ अहाँके बस नहि भऽ जायत अहाँ जे जे कहबै से से करत ये छरो के खिया देबै हाँ आ कनियो के हाँ चल बढ़िया बात है आब जा तऽ रुकू आलू ई भूल भगूत अच्छा ई विभूत लगा देबै छाड़ा के हाँ होते गोर लगै छियै यहाँ गोसाई के जाइ छियै कनिया हाँ जाओ मगर रास्ता पेरा में जो कोई टोकत नहीं तो नहीं बज बुझलिए आ नहीं घूर के तकब एहन हमरा पलट के सीधे चलि जाओ घरे अच्छा ठीक है कनिया या चुप छी जाओ भौजी कोन जन्म के दुश्मन छल ई भौजी छी ई मोटरवा हमरा पाछा नहि छोड़ा वाला है मोर एना के लच्छिल मिला के भाई गेलै ए सुनू ने भौजी, जो जो कहै छी तो तो डेग बढ़ाबै छै। महादेव शंभु, महादेव शंभु, महा हर हर भोले शंभु, महादेव बौआ रौ। शंभु। आठी ये नहीं सीताराम। कहलियै ओकरा कथी? सीताराम। खोल। सीताराम। कथी के ई टीका माय? नहीं कुछ। हाँ, मंदिर गेल छलियै तऽ कहलकै प्रसादी दुनू के ला खा ले। ये कहलकै प्रसादी ला कनिया। ए प्रसादी तऽ चाउर प्रसादी। प्रसादी खाली खाली ओकरे सबके देबै कि हमरो देबै प्रसाद? चुप न, अहाँके धिया पुता के लोक प्रसादी दै है, खा ले। ई कोन बात भेलै? भगवान के प्रसादी छै, हम नहि खा सकै छियै? लियो ना बाबू। कोन ढंग के आदमी है? बाबू। एहिमे से दन दे। नहीं नहीं, थान के प्रसादी है। अब ओहि थान में खसी पाठी चढ़े है, ओहि के खेबै। सीताराम, तब हम नहीं खाब, नहीं खाब। खा। खा तू सब, तो खा लियो खा। अहाँ एहिमे से लऽ लिअ। हम खेली आ तब भेट पेट खेली। रघुपति खा। राघव राजा। कोन भगवान है? आँ? कोन भगवान है? थान महारानी। तऽ हमरो लग कते प्याज कनि कटने देती छी। तऽ नहि। भात उधियाइ चलू, चलू न। देखै छियै? हम की देखबै? देखू ना। एतऽ यौ अहाँ धिया पुता जकाँ रहै छी बजैत। आँय, सटल रहैए दुनू के, तते चिपकल रहैए। ओतऽ कोनो फेबियो कॉल कैला होतै? देखै छियै, ओहि लए गेल छलियै यऽ। कतऽ? प्रसादी नहि छलैया। हँ। कहते आके धमिया अंगना से चाउर पढ़ा कऽ देलियै यऽ दुनू के अलग करबा। ई तऽ से बात पहिले बाजऽ पड़ै छै रे पागल महिला। हथो घड़ी अहाँके हम पूछि कऽ कतौ जाबियै? ओहो बात सब कहऽ वाला होइए? धिया पुता जकाँ मांगतो बालू, हमरो दे तऽ हमरो दे, ओहि दुआरे देलियै। विदेश जखन गेल रहती तऽ कते लाखक लाख पठेने रहती कि नहि हँ? करम तऽ फूटि गेलै, करमे फूटि गेलै। छाड़ा केना सेबै है? जेना अंडा सेबैत रहै तेना सेबै है। कहू ने, एको रति नहि सोचै है जे काल्हि दिना धिया पुता होत, कथी खियाएब? आ हम ई सब कते दिन खियेबै हँ? कते दिन परवा लगतै? हँ। आ जे लड़ू कहलकै 1.25 किलो। दू जोड़ परवा या 1.25 किलो लड्डू। ऐ देवता के लिए एते महग सामान? हम अपना पूजा करै छी तऽ लड्डू के सबटा चीनी चढ़ा दै छी। ना तऽ अहाँ सब बिलटा देबै, हम बुझि गेलियै। जे डंका पिट डंका पप के बजबै छै आ या देवता पितर लगमे कम बेसी होइ है? जे कछल के चढ़ौना से कहि देलियै अहाँ। ऐ तऽ देवता एक एगो परिवार सब हेतै ने? धमिया लेने हेतै एक जोड़ा अपना बाप खातिर। रे बाप, मक्खी चूस हजार गो मरलै तऽ एगो अहाँ जलम लेने छी। मौगी मेहर सबके इहे बात सब कहै छै नहि आगाँ बढ़ै ले की? अपने मने पट पट उड़ैत रहै छी, कमबऽ पड़ै तब ले अहाँके। फेर मुँह नहि फाड़ू बेसी। अखनी दोसर गोरा जाना तऽ हम जे नहि से कऽ कऽ धऽ देब। जे मंगलके एक जोड़ा परबा बहुते भऽ गेलै आ हमर बेटा जे करोड़ो के से तऽ बेटा पुतहु से तऽ अलग भऽ जेतै। हाँ, आ खर्च करैत रहू, नहि गेलै तब हाँ एक पुआ चीनी वाला लड़ू कबूल कर लेतियै, भऽ गेलै ने। कैला हम देबै, जेना होतै तेना। गारन है ने, गारन नहि बन। हाँ तऽ दियौ अपना बेच के। हाँ, तऽ बेसी नहि बाजू। हमरा से पहिले मंगब, हाँ। बाप रे बाप। काल हमर आबि गेलै काल। तऽ हमरा देखै छी, पूजामे हम चढ़ै छियै, आँय, पूजामे पाइ खर्चै छै। एक डिब्बा अगरबत्ती आ एक एते चीनी आनै छी तऽ एक महीना चले। जते तू दऽ के एला ओते हम साल भरि पूजा करती। दऽ कह दिया, मंगनी नहि दऽ कऽ एलियै। अहाँ ओते कंठ नहि फाड़ू, हम हजार बाजी कहि देलियै अहाँके। अहाँ ओना करते कथी? हमर नुआ देखू तऽ। तऽ हमर की है, आँय? साल भरि से बेसी भऽ गेलै, वएह अभी तक लगबै छै। हाँ तऽ चुप रह। कटा के लगैया। कि जाने गेलियै। माइए बाप अहाँके ओहने संस्कार देने यऽ तऽ की? आ अहाँके माय बाप कथी संस्कार देने है? ये हटो घड़ी। हमरा नहि। बर्दाश्त कोइने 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 बच्चा खसू धऽ कऽ एहन बुढ़बा के। चढ़ा। रे छोरा, ये रे। आब कथी करबो छोड़ि के? दाइ, चुप चुप जाबो। ओ भात पसबैया कथी डाँड़ धेने है? जाउ हाथी कर। तऽ जेबे करबै कि छोड़बै? थोड़बे करै छै। हे रे। सब ले लै मुगिया के। साहित्य में झाड़ा लागि जाइत रहै। सब काटि लेलकै। माय गे। ए तरकारी चीर देलिया, ला जा। बाप रे बाप, जब मैं काम कऽ कऽ धऽ दियौ तऽ उसनल कपड़ा नहि हेतै। माय गे माय। कथी भेला? गे पुरवार में जाइ छलै तऽ साँप काटि लेलक। ककैया गए, गमाय गमाय या कता गई ये ये, ये देखिए बौआ के कथी कहू। हां, की भेलै? या साफ काट ले के छोड़ा। कथी? रे रे। गए गया, हम की करू? अरे रे रे। बाने ना। चुप गेल छली तू रौ। हॉस्पिटल, हॉस्पिटल। हाय, कथी हॉस्पिटल हॉस्पिटल करे जाइ छै तो सब? हल्ला नहि कर रे। कतऽ छलै आब जो तऽ मरे। कते भाषण के हॉस्पिटल चला। हॉस्पिटल नहि लऽ जाय जाइ छै, धामी के बजे नहि आबै छै घरे में। कखनो देखो गोरे कखनो। देखी जो अभी तक अंधविश्वास में जी रहा है। माये, वो खराब हो। खराब नहीं होते तो चुपचाप हम बजे नहीं आबै छै। बैठ बैठ। घरे में राखू ओकरा, घरे में राखू। पूरा देह में सड़ जेतै। आराम से माय। बैठ। आइ तो सुबह चलि जाइ छै। अबे धामी गुनी सी सब नहीं ठीक होय है। तू ही सिखाइ छी हमरा से बा? आइ जन्मा कटे टा बना देले तू हमरा सिखेबही? चुपचाप रह, सब ठीक भऽ गेल। अबै जल्दी न, तोरा देख के जाय पड़ै छै। कते गेल छली रे? फुलवार में जाना फिर उहे त जाय दो फुलवार में चोरी में। ठीक तू हो। टॉयलेट बनावे त सुनबे नहीं करी है। मारब सार हम अखने ऊपर से देबो वर्षा के अखने हम। हाँ, चुपचाप मुंह बंद करके धैले रह। देखै छियै बाजत है। हम ओतै लहरे हाउ। हां। जे चली रे, दाबे ना, दाबे ना, रुक, हम मारो आनी चिधा दी। चलू अस्पताल का my बाबू के पास। वा देखै छियै रावण सब सुनी तब ना। बाबू सुनू ने, हे बेटा के साथ नहीं खेलू, ये पूरा देह में ओकर बिक जे है ने चढ़ जेतै। लो चलू अस्पताल। ए डॉक्टर तू नहीं बनबै छी, हम कहि देलियै तोरे। बुझल गेलै? गाम में दसो आदमी के ढेल के कहाँ कोई मरि गेलै, हम एनी एते छाड़ि देतै, सब ठीक भऽ जेतै। छोड़ दियो नहीं बात। चल रहा। तू काहे मारि गेल हो गेलै। फुलवा रुपया देखो। कहलियै। सब काटि लेने है। हँ तऽ दियौ ने। तऽ यहाँ सब केना छै घर के बन्हन पर में रखने अनि महानु? हैया उठ, उठा। उठ उठ। उठा, उठा। उठा। ला के कहू, हमरा किछु ने पूरा या छौड़ा कखनी गेलै नहीं बैठ। गेलै। वैसे की फर्क पड़ी घर के बन्हन? चुप ने, कहियो ने बेसी ने बात सब। दांत है गरा देने। कनी देखियो जल्दी। अथी हवा। कथी? बढ़नी खर। हाँ है। कनिया। जो बढ़े। बरनी खर बारह बाहर वाला कनल बोकी बेटी भऽ गेलै। ओकरा नहीं बुझल के डरी छी। ला ला बौआ रे बौआ, कहै छियौ लाख मना करै छियौ, ई जोते में जाकर झाड़ा फिर या ताया धार ने जाइया। टॉयलेट नहीं बना ना। देखै छियै। आइ ये ओकरा कटल किया? या के मुँह ताल के तऽ थुरि देबै हम। उहे के आइ ओकरा कटल किया? काल बाबू कटतै, तोरा करतौ, एकरा करतै। सार मारबो हम, खत्मे कर दो। चुपचाप रखनी काम करा दही। सही है। आराम से रुकू। My God. हाँ। प्यास लागल। नहीं। नहीं नहीं, पानि नहीं पी, पानि अखने पी। अखने ध्यान पर से हटा दह, कुछो नहीं भेलै, सब चीज ठीक भऽ जेतै। देवता के हम कुछो नहीं बिगाड़ने छी, हमरा बेटा के कथी बिगाड़त? ए जे बिखी ने जहर से बढ़नी के खर में चलत। हम तऽ कहै छियै ने। कथी है बाबू? ओ गेल। बरे नहीं, सुत रे, सुत सुत रे, सुत रे। जाय करो। आँखि बंद नहीं करू, ताकू। बन्हन खोलिए। आइ नहीं, अखन नहीं खोलू, रुकू। गुरमियो लगे। ठीक भऽ जेतै, माथा मालिश कऽ दै छी। कुछ भेलै ना तोरा हम छोड़ब कहि देलियौ हम। चुपचाप रह ना, कनिका तेल आनि दे ना, माथा में धऽ दै छियै। देखै छी माथा सुन भऽ गेल होतै। ले नहीं आउ ना यार, कल हमर जीवा केना कथी भऽ गेलै हमरा बौआ के? के जान गेलियै कोन दुर्मतिया घेरने छलै। लगा दियो, लगा दियो। कथी भेलै हौ? कथी भेलै? सब सांप काटि लेने है। देखो ने मास्टर बाबू, कहते सब धो लेलकै। साफ काटि लेने आइए, कथी ला सब रखने? उहे तऽ हम कहै छी, हमर बात क्यों नहीं सुनी है? ये नहीं ले, झाड़ फूक देते, ठीक भऽ जेतै। झाड़ला से साफ बिख उतरले? कते के झाड़ने है, ठीक भेल है? है झाड़ला से ठीक होते एकरा? मर झरला से बिख नहीं उतरतै। के कल कल को झाड़ला से बिख उतरी है से? एते कोई के जब झाड़ने छियै तऽ ओकरा सबके ठीक भेलै कि नहीं भेलै? हे, केकरा झाड़ने छियै? है बहुते आदमी के ठीक कहने है। सही बात तऽ कहै। हाँ। केना के ठीक करने से पता है अहाँ सबके? केना के? केना? हैं, देखियौ, सब साँप में बिख नहि होइ छै, बुझलियै? अहाँके 100 में बुझू जे 4% रहतै बिख, बाद बाकी बिना बिखेके होइ छै। तऽ ओ कटलक आ ई बढ़लक, झाड़लक तऽ कहलक जे बिख उतरि गेल। बड़े बुझनुक भऽ गेल छा तू सब नहीं। हे, गारंटी लेबै एकर? जा। गारंटी लेबै? हम केना गारंटी गारंटी लेबै, लेबै? ठीक होतै से? आँय? डॉक्टर लग जे लऽ जाइ है तऽ डॉक्टर गारंटी लेबे नहीं करे है। सबसे पहिले जाइ तऽ साइन करवा ले पेपर पर, जियत तऽ अहाँ भागे, मरत तऽ यहाँ भागे। एकरा जे किछु भऽ जेतै तब एकर जिम्मेवारी लेबही? हम कैला लू जिम्मेवारी? नहि जिम्मेवारी लेबही तऽ केला झाड़ै छी? एकरा हॉस्पिटल पठा। एकरा जे कहै छी ने, ई महटरवा के कोई बजवा ला नहीं गेलै या भेल काम में टांग अरवा अबै है। सही बात कहियौ। ए देखू, अहाँके भलाई के लेल हम कहै छी। देखियौ देखियौ, सुतै सुतै एखन तो नहि यदि सुततै। बिख नहि रहितै, बिख चढ़ल जाइ छै एकरा, तुरंत समय पर लऽ जाउ हॉस्पिटल, नहि तऽ नीक नहि होत, चलि जायत। नहि, वएह झाड़ते, झाड़ू झाड़ू, ओकरा बात में नहि आ रहू। हम झाड़ू कथी आय डोर चढ़ल जाइ छलै से ई आबि के तोड़ि देलकै। देख छी केना बजे हमरा ए, विश्वास डोर नहि तोड़ि करै देलकै। कथी करबै? उठबे दशा। ए देखियौ तऽ, देखियौ तऽ, दूटा दाँत गड़ल है कि नहि? हाँ, से तऽ दूगो है गड़ै। हाँ, तऽ एकरा बिखधर कटने है। दोसर साँप कटै छै ओहिमे बिख नहि रहै छै, ओहिमे बेसी खून चुबै छै, आ एकरा मात्र देखियै दूटा दाँत गड़ल है। हाँ। तऽ बिख चलि जाइ छै, ओ खून नहि अबै छै ओहिमे से, बेसी कमे रहै छै। तऽ कह के आ आँखि देखियौ एकर झपला जाइए। अहाँ कारण से भेल। अखन जे हमरा भी झाड़ नहि तरती ठीक भऽ गेल। अहाँ आबि के बीच में टोन दऽ देलियै, आब देखियौ हमर काम गड़बड़ा क्यों गेल। टोन देते? अहाँ गारंटी लियो, बुझली ना? गारंटी लियो ठीक करे के तब। चुपचाप है, एकरा ला चल हॉस्पिटल। है कतऽ जेतै? ढौआ कौड़ी खर्चा कर जाइए। के के पाई बर्बाद होते हो बाप। अब आयो, अहाँ बेटा के देखब कि पाइ देखब? ना पाई ना बैंक में राख, बुझले ना? बेटा के नहीं देख, मर जाओ तब। ए, कुछो नहीं हो। एमहर सुन, ए, चल उठा एकरा, जे पाइ लगतौ से हम देबौ, चल। एकरा सब के बात पर जे पढ़ली पूरा बेहोश भऽ गेलै। ए, चल। चल चलू काका, चलू। चल चल चल। आ कुछो जे भेलै हमरा बेटा के हाँ। तऽ महटरवा तोरा छोड़बा नहि, ई बदजूती करैया। बड़ नीक कैलियै अहाँ, बेटा पुतोह के बात पर लगल, बेटा के मर जात आब ओन्हरे। की कहै छी, की कहै छी, महटरवा के नीमन नहि होता अखनी, कते नीमन झाड़ि दितै। अहाँ चुप न जा दिया, कहूँ जे कुछो भेलै तऽ मास्टरबा के आ ई छौड़ा ठीबा के हम की करबै से हम करबै। अहाँ सब हमरा ले बेइज्जती करऽ बोलेने छलियै। कनिया, बेइज्जती तऽ करवा देलियै ने हमरा। हम करबेलियै? ये कहाँ से चलि एलियै टिटही टकल पहाड़, हमरे घरे आबि कऽ कोनो काम करैया? ओकर बात जे कैलियै तऽ हमरा केना बोलेलियै अइला? कनिया, एना करू, जखने घुरि कऽ औतै तऽ हम अहाँके घरे लऽ कऽ अबै छी बेटाके, बुझलियै? ओकरा से चोरा कऽ हम झड़बेबे करबै, हमरा मन नहि तऽ शान्त होतै। अहाँ सबके बात नहि हम पढ़ि के गलती केलियै, बड़का गलती। हम अपना घर में छी कबला कऽ देने, हमर भरपाई के देतै आब, के तीरतै? कनिया, हमरा बेटा से बढ़ि कऽ कुछो नहीं है, हम देब जा तो जे बताबऽ चढ़ाना। न, जे हेतै से दऽ देतै। हाँ। मंगनी ने हम ओते खर्चा कऽ लेलियै। की भऽ गेलै? हम देवला छी तैयारी। बेट कहै तऽ छी, ई छड़ा अब जूती केलकै या, ओकरा हम देखबै छियै। यहाँ जाउ ने। जे मन में होय हेबे से करू। यहाँ सब आइ दिन से हमरा खोजब नहीं से कहि दै छी। हे कनिया। ओनो तऽ हम केकरो दूरा पर नहीं जाइ छियै। हे कनिया, हे हमर बेटा अभी तऽ झरै, अहाँ चिंता नहि करू। अहाँ सब सन सन आदमी और पाब हम फेर आबि बात करी। ताके तऽ चलि गेलै। सबटा मोहटरवा के वजह से भेलैया। पता नहीं की करऽ चाहै छै, की करै छै। चलू चलू चलू, छोड़ू, जकर काल तकर खाय कोन। समधी जी। हाँ, बोलू ना। ई गाछी सब देखै छियै ई सब? हाँ हाँ, देख। सबटा अपने छियै, बुझल गेलै? आ तकर बाद ई गाछी के बाद एगो कोला के छोड़ि के ओतऽ तक देखै छियै ने, सबटा अपने छियै। ओ सबटा अपने है? हाँ, बाहर भीतर के लागी कोनो दिक्कत नहि छै, अलेल छै, अपराध जगह छै। हाँ, मतलब ई सब बाहर भीतर करले ई सब रखने छी अपने? हाँ, हम तऽ दोसर में नहि जाइ छी। हाँ, बुझल। अपने में जे भी केने छी। सब ए ए लागि गेल दू समधी, अहूँ देख के चलू ना। घिनौने हाथ तेरी। अब धिया पुता के नहि बुझै छियै, रास्ता पेरा में कऽ देलक, अब की करबै? अच्छा, चलू चलू। चलू आउ। कहलियै कते दूर जेबै, ए एहने छै, कोई बड़का बात नहीं। अपने इम्हर बैठ जाओ, हम उम्हर बैठ छी, आ लगे पास में अहाँ इम्हर घुमि देबै, हम उम्हर, आ बातो चीतो कऽ लेबै सुख दुख के बात। हमरा तऽ केना दुना बुझाइया एम्हर बैठल। ए समझी, अहूँ जे छियै ने, जाउ ने बैठू, भरा के बेर मारू, खेल खतम भऽ जेतै, चलू आउ। कते लोक सब अबै जाइत रहै, केना ये बैठबै? ओ समझी बैसै छै एहि साइड ओहि साइड, लोक एतै जेतै, अपन काम करतै ने। चलू बैसू जाउ। घुमिए रहल छियै। हमरा नहि होइया एम्हर बैठल। एहि समझी, अपने मेरे बैठू ने, पजरा में बैसो जाउ लोग। केना को हम बैठू, पता है हमरा लऽ लगैया। समझी बैसू ने, बातो करैके छै ने, आउ एहिए बैसू। हम एहि भागा बैठे। नहि नहि नहि, हम बैसू ने, एम्हर आउ ने एम्हर। ये केना के हम लेटिंग करब, खाहे ने हमरा बुझाइया। बौआ, केना की हो, सब कुछ ठीक ठाक हो ने? आइ हो, तू हमरा कथी दे के ओहि घर में बियाह कर देल, हमरा आइ तक नहीं बुझ में एलै। कथी दे के बियाह कर लियो? कते बढ़िया तऽ सब कुछ ठीक ठाक है, कथी के दिक्कत तोरा भऽ गेल? नया जगह पर अयलाके बाद कनि उन्नैस बीस तऽ होइते रहै है, तऽ ओकरा सबके कनि मिला जुला कऽ चलऽ पड़तै की। सब चीज तऽ मिला जुला कऽ चलबे करै छी, सब सहै छी, लेकिन एकटा दिक्कत भऽ जाइ है। की दिक्कत हुए एगो से कह तू हमरा। तू तऽ जानबे करै छ, ओतऽ अपना सब अपना घरमे टॉयलेटेमे जाइ छली, बाथरूममे जाइ छली। ओतऽ बाहर भीतरके बहुते तकलीफ है, नहाउ ला बाहर जाइ पड़ी है, कते टेंशन है, कोई देख लेतै तै के। ओहि समय में ओते ओहि सब पर जैसे मतलब हम विचार नहीं केलिए। आ तोहर साउस ससुर जे हो से एकदम पुराना विचार के आदमी है। एहि सबके लेल जे है ने ओकरा सबके कनिको सोचे समझे वाला आदमी सब नहीं है। तो एना कर बौआ, मेहमान नहीं के कही, मेहमान तो है नया जमाना के आदमी, वो तो सोचे समझे वाला आदमी है ना। मेहमान के कथी कहबै? मेहमान के कहैत कहैत हम थाकि गेलियै। मेहमाने के नहि, बाबू माय दुनू के कहलियै। बाबू है महा जिदिया तऽ माइयो है महा के महा जिदिया। ई टॉयलेट के बात लऽ कऽ घर में झगड़ा नहि भेलै कि गाँव में झगड़ा नहि भेलै, कतऽ कतऽ ई बात नहि पुरलै, लेकिन कोनो एकर हल नहि निकललै। कथी करियौ? बौआ तू साफे चिंता नहीं कर, ई सब छोट मोट बात है। एहि ढंग के दिक्कत छलै तो तू हमरा पहिले कैला नहीं कहला? तोरा हम कथी कहिए, माई के कथी कहिए? हम अपने पीड़ित छलिए बात से, तो हम सोचलिए हम तो पीड़ित छेबे छी, तोरा सबके कथी टेंशन दिए, ताहि दुआरे हम सही कर रहली। लेकिन आब हमरा बुते नहीं हेतै, हमरा बर्दाश्त से बाहर है। तू कुछो कर, नहीं तो हमरा कदम उठाबऽ पड़तै, कहि देली। तो तू कोनो एहन गलत कदम नहीं उठाबी है, हम छी ने, तोहर बाप अखन जिंदा हो, तू साफे चिंता नहीं कर बेटी। ताहि दुआरे तोरा कहलिए, घर के साउस ससुर हमर खुद जीवन साथी हमर बात नहीं बुझले, तू तो हमर बाप छा ना, तू तो बुझबा ना, ताहि दुआरे तोरा कहलिए। तू मन छोट नहीं कर बुआ, ओनाहितो तो हम आयल छी बिदागरिये कराबै लए, तू ओतऽ से चल, तकरा बाद देखै छियै जे की सब कऽ रहल है, किनको परिवर्तन होइ है कि नहीं होइ। नहीं होते जब हम ओते चीज देबे के लिए, तोरा शादी में एते खर्चा हम केबे के लिए, एगो टॉयलेट आ बाथरूम कोन बड़का चीज है, हम बना देबे, तै तू कतला चिंता करै छै? साफे चिंता तू नहीं कर। आ बौआ एना कर, आब राति बेसी भऽ गेलै, जो तू सुत ग आ जाय, हमहूँ जाइ छी दूरा पर सुतै लए। अच्छा ठीक है, तू कहै छ ना तो तोरे पर विश्वास है हमरा, ककरो पर नहीं, हम एते बर्दाश्त करै छी। ठीक है, विश्वास केने रह ना, हम छी, हम तोहर सब कुछ पूरा करब, जो। समझी जी कहल जाओ ने। रहतिए 2-4 दिन, एते दिन बाद एलिए। क्या दिन रहिए? अहाँ सबके आबैयो लहता रहिए, जाइयो लहता। कोनो ज्यादा दूर नहीं नहीं समझी, तैयो। एते जाइते रहै छै ने, सुना। रहै ला कोन बात है, अपन घर है। जाइ छ बाप संगे तऽ जा, लेकिन समय पर लगले चलि अबिहा, अब लेबऽ देबऽ भरोसे नहीं रहिया। ले ले ले, निके रह, निके रह। चल बुआ, तब समझी चल। हेतै सब। समझी 4 दिन के लागी लऽ जइहथिन, हमरा मनुख के काम है, घर में आदमी नहीं रहते तऽ आबै कैला जाइत बेटा के रहब। बियाह करैली। जमा कहलिए जे जे दिक्कत छै हमरा बेटीके, ओ सब कुछ तऽ अहाँके कहबे केला, अहाँके सब कुछ जानकारिए है जे हमरा बेटीके दिक्कत की है, और जे दिक्कत है ओ तऽ हमहूँ भोगि चुकल छी। दोसर बात ई है कि अहाँके माय बाबू पुराना सोचके आदमी, कतबो कहबै तऽ ओ सब बातके समझैवला नहि छै। अहीं एहि चीज पर ध्यान देबै। दोसर बात ई है कि जब तक जे हमर बेटी कहलक ओ चीज क्लियर नहीं करबै तऽ विदाई कराबै लए दोबारा अहाँ नहि आयब। अच्छा, हम देखबै। देखबै ने, पूरे ई चीज दिमागमे अहाँ घुसा देबै। हमर बेटी अहाँके आदमी, अहाँ अपना आदमीके फरमाइश पूरा करबै, केना खुश रखबै, ओ चीज आब अहाँके हाथ। ठीक है, अहाँ टेंशन नहीं लिअ, हम देखै छी। ठीक छै, चलू हमसब, खूब खुशी रहू। लिअ। जल्दी चले। ये नहीं कथी कहै छै? कथी छलौ आ कान भरे तो धोए देवाला। कथी कहतै, गेलौ आब वापस नहीं अतौ। आँय? एकटा बात कहि दै छियौ, हमरा नहि कहिया लाबऽ जाइला, हम नहि जबो। रे कैला एते ऐन छकरै छै? कथी भेलौ आ कथी चढ़ेलकौ से कह न पहिले। चढ़ेलकिए नहि, सही बात कहलकिए। कथी कहलको? हाँ। जा तक टॉयलेट नहीं बनेबी ता तक वापस नहीं अतौ। ई कोन बात भेलै रौ? आँय? से तू सब बुझो ने कोन बात भेलै, कहै छी दिमाग में नहीं घुसी हो। ये कहै नहि छी, लोक मनुख ताकि कऽ बियाह करै है आ ई अपना सब कोन हगना हगनी खानदान में बियाह कैली। हाँ बाप तऽ रे चुपू। बाप। हाँ, चुपू भऽ गेलै। हे, नहि एतौ तऽ नहि एतै, बुझली ने? तोरा काज हेतौ तऽ अनहियन तऽ छोड़ि दिहे। दहेज देनैये छै, जते लेनदेन वाला सामान है सब छेबे कयल छै, बुझलियै ने? हाँ। एतै तैयो आ नहि एतै तैयो, बेसी जरूरी पड़तै तऽ पठिया छै ने, ओकरा बियाह कऽ देबै, ओकरे कनिया रहतै आ जइहे तू विदेश। हाँ, उहे ओतबे काम करैत रह, बुझल ना? दहेज लऽ के बैंक में जमा करैत रह। बेटा सब व्यापार बना देने छौ, बिजनेस। रे बियाह मुँह करा करा के तोर दहेज लै मुँह छै। लागल जवाब दै छी बाप के। रे अहि दिन ला पोसने हो बाप, एकटा हग के खातिर मारि करबे? नहीं, गोर लगै छी हम, थाकि गेल तो सब कह के, तो सब जे मन होय से कर। हाँ, करबै हम तऽ कुछो नहीं कहबो। तोरे हिसाब से करबै। बजल भए सुनू ई बात, अखन नीचा नहीं झुका के आब हम झूठो फूसक लागे। हम जाहो टॉयलेट बनवाला नहीं है जरूरी, वो छाड़ा के छोटका के पठिया के बियाह कर। लास्ट में वहे होतै। गेलै यहाँ छकरा ला धो देवाला कहिया ते देरी, हम बुझलियै कोनो कारण होतै। बाप बेटी दू तेहने छलै, देखलियै? खोगही मौखी कह चलू यार। केना जाके पीछे खेत में टॉयलेट कऽ के चलि अबै, साइड भऽ के करके से नहि। चला सकै, चला। कथी भेलौ? ई खेत में गेल छली ने, हाँ, गुह लागि गेल है, गुहे पर गिर पड़ली। कतऽ? अपना खेत में। अपना खेत में? हाँ। अरे, अपना खेत में क्या है दे हो? हगतै के? उ पिंगला ने? हाँ। हाँ। तेकरे पुतहु सब तऽ जाके हगे है। बाप रे बाप, तऽ कतौ कहै नहि छी ओकरा? हम केना कहियै? ए हे भगवान, सौंसे खेत के है तऽ बात करे बड़का बड़का है। एगो टॉयलेट नहि बनबा आबै छै। हम कथु कहै छी ने, हाँ। तऽ उनटले हमरे गारि पढ़े। तोरा? हाँ। तो तू हमरा कहले केला नहि। इमहर सुन, तू एमन जो। हाँ। आ ढुका लगिहे। हाँ। ये रखवारी करिहे आ जखने देखिए तऽ आब जे किछु कहतौ हाँ तऽ हमरा तो बजैहे। ठीक है। ओहिए मन जे ने से कऽ देबै हम ओकरा। ठीक है। सौंसे खेत के घिना कऽ धऽ देलक। कोन आदमी सब चलि आयल है? चले के कतौ ठाउओ नहि रह देने है। हमर सुन। हाँ। साँझ आ भोर के ओहि रखवारी कर। बहुत। कखनी जाइ छौ से पकड़ पहिने ओकरा आ पकड़ि कऽ तब जे किछु कहतौ तऽ तू हमरा कहि। होते। आँय? होते। आइ से ड्यूटी कर, आइ आइ साँझमे दिहे। होते, जाइ छियै। कथी? कथी करै छै कि घरे जाइ दे? घरे कैला दिए? जो न तऽ ये कथी करै छै? आयल हम अपना खेत के ओगरवाही करै छियै, सब आबि के हमरा खेत में घिना देने है। रे गानी वाला, तोरा खेत में नहीं घिने, बुझलही? तो जो ना या से तब ना कनी बाहरो भीतर जाय। ये तऽ कथी करै छै? आयल हम अपना बस बाढ़ के ओगरवाही करै छियै। ओना जो ओगरवाही कयने छै, सोना के ढेरी नुका के रखने छै। हाँ, नुका के रखने छी, ताहि दुआरे तऽ ओगरवाही करै छियै। चुपे चापे सुनि ले, जे आदमी झड़ा झपटा फिरे है तऽ तोरे खेत के मल बनै है। हमरा नहीं बनबै के है मोल, हमर बाप कहलकै जो देखिए खेत में। तऽ तोहर बाप के में की जाए? तो जेबे तब ने बाहरो भीतर जाए कतौ। तोरा जानले हो निया? ओनिए जइबे, तो रहबे अइया तऽ हम केना जा? हम नहीं जेबै। नहीं होइया। हम अपने खेत में बैठल रहबै। अरे रानी वाला, अपना खेत में बैठल रहबे से बुझली। साँझ के पहर है, बेटी पुतहु सब यौते, तू एतऽ कथी करबी? आय, लाज नहीं होइया? बाप बियाह करा दे रहे तैयो छिछा हुआ ने ताक झाँक कर के। ए, देख बुढ़िया, हम ओहन नहीं छियै, बुझली ने? तऽ ओहन नहि छै तऽ अखने हम कतऽ जो ना, अखने निकल ना यहाँ से। तऽ तोरा जानले हो निया? छाड़ा एक एक नंबर के छाड़ा है दिमाग नहीं है एको रति तू हमरा मारबी रे पितियन से केना बतियाब की करब बाबा ओ बाप कथी भेल अपना बाप के बनबै छु तब देखी की हेतौ सारा धुआ अखनी हमरा जे है से बाहर भीतर तेज कइने है तो ने हल्ला कर जो बाबा बाप रे बा घिना के छोड़ देने है भाई केना मारली तू हमरा की बोलबा की बोलबा देखा मारल कई हमरा केना मारली है ए बेटा केहन निर्लज है ओ ये ताक हक कर है बैठल है यानी सोनी ओनी सोनी करी ओकरा हम ही पठैने छियै तऽ अहाँ के नहि बुझल है अहाँ छियै पठैने बेटी पुतहु सबके आबऽ के टाइम भेल है आँय बेटी पुतोह के आबऽ के ओहिना खिलौने सब दे जैतै अहाँ में नहि कोई खिनबैया सब अपना अपना में जाय है लेकिन तो कहे कैला सब तऽ ए, देखू तऽ बांस काटा जोगर नहि रहि गेलै बांस देखा जोगर नहि रहि गेलै सब खूट पर जा के हेक देने है तऽ हम ही हगरे छी जे हमरा कहै छियै हगने छी आँय तऽ के हगने एहन कतौ बात हो अहूँ के दिमाग नहीं है हमरा ये अपना खेत में यहाँ ठार रहबै तऽ हम अपना खेत में सो नहि जा सकै छी ना तऽ जाउ ने अहाँ अपना खेत में जे केना मन से करब केना जा वो तऽ हम जाब अहाँ तऽ सब ताक झाक हम ये तऽ चलि जाता अहाँ अपना खेत में नहीं जाके हमरे खेत में हेक दे बाहो देखे ला अपने बस बार में लोटा रखने हा हाँ तो बस बार में हमर लोटा केला छी रखने से बोला कहू तो जा। बस पटाबै लिए हमर हैं ये वो ना नहीं यहाँ सन टीर भी देखा बुझलियै लोटा धलिया हम बेटा के देखलियै तै पर छलियै धैने जेकरा कहलियै बुआरे चलि जाउ ओनी उ केना चलि जाउ हाँ आ यहाँ जे ओते सिफला बनै छियै अहाँ केकरो में नहि जाइ छियै नहि हम ककरो में नहि जाइ छियै तऽ हम कतऽ टॉयलेट बनेने छी अपना टॉयलेट में जाइ छी के दैया के दैया के दैया के हगले पर हगत रहै छी हाँ। ओहि दुआरे मोन में तऽ अहाँ गंदा पैस या बुझलियै रे ओकरा साफ करै छै कथी? पानि हेरबै छै छिया, और पेट छिया, के छिया। महि जाइ छै बड़ मौज जाय वाला बनैया होय के निपैत रहल पोतैत रहल ओहिया खैला अहाँके ओहिया मन के हगला। बोलू हम चलि जाब उम्हर ई जे एकरा पठा देबै अपना में नहि जाबै एकरे में हेक देब हाँ कथी बराबर बजै छी कथी अइया भेलै? केहन हबे घर वाला ई अपने सब जकाँ खाइ छियै हगै छी से बुझै छियै हम सब सर सफाई में रहऽ वाला आदमी छी कथी भेल देखियौ ने ये लिअ बाहर भीतर करला ई टोन मुसरा एतऽ ठाढ़ है कहलियै तऽ बाउ के बजलकै आ बाउ हमरा बात कहै कहू आइयो मास्टर बाबू यह सब रह गेल गुहो ले गुहार करै छी हां आइ डर से अहाँ सबके लाज विचार नहि होइया उल्टे जे महिला सबके पठाबै छी बाहर देख बाहर ने तऽ अहाँ तऽ घिनेबे करै छी आ घरो वाली के पठा दै छी घिनाबऽ लागी ई कोन तरीका भेलै सबके हम बंद करके घरे में रखी आइ आइए से जाइ छियै सब दिन से जा रहल से तऽ आब तऽ टॉयलेट बनाउ ए हमरा सबके ओ आदत नहि है बौआ नहि हम बनबै छी अहाँ छलियै पुरान तऽ बड़ ओहिमे छलियै आब तऽ पुतोहु भेल हैं तऽ ओकरो बाहरे पठाबै छियै हाँ तऽ पुतोहु के नामी कहै छै हगनी करे पबनी घर में हगते ओया पबनी करते ओया चूल्हा रहते आ वही रैन पका के खते आ हगते ओहन काम अपना के पंडित बुझै छ बड़का पंडित हैं अब बात एकोटा नहीं बुझै छ हैं हग के ढंगे नहीं हो आ के कहै छ हम पंडित छी अपना बड़े बड़े बात करैत रहै छ हाँ हाँ अहीं सब जकाँ हम सब नहीं छियै हयौ पंडितो जकाँ छियै ने हाँ। तऽ जे हमर संस्कार छै ने ओहे में जी रहल छियै वएह खेनाइ वएह लगेनाइ जे हमरा सबके संस्कार चलि एलै ने हाँ। वएह ने जियै छी अहाँ सब जकाँ चेंज नहि कऽ रहल छी बुझलियै कि नहि कथी चेंज करते जेहन जमाना रहते तेहन करते कि नहीं करते ये बड़का जमाना वाला ही हमें सुना की होइ छै जे नीक चीज है ओकरा अपनाओ आ जे संस्कृतिये में पुरान चीज है जे नहीं नीक है तो ओकरा हटाओ हाँ, घर नहि खाली। बुझलियै नहि बुझलियै हाँ। कहियो ठाव धक्का पादू आ कहियो पैदतो जाओ आ पराइतो जाओ हाँ। हिनकर कह के मतलब से से। ए, तऽ से हमरा उनटे हमरे गलती बुझै छी अहाँ। हाँ तऽ यहाँ जेना अपने हो गए छी कोन में तोरा हमरा सबके सिखबै छियै बौआ ये। महाराज एक बेर बेटा के सांप काटि लेलक एहि बेर तऽ नहि बुझलियै अहाँ ये ओ सांप जे कटलकै ने घरो में सुतल रहते तैयो काटि लेतियै अपने मने काटि लेतै अरे लिखल छलै तऽ कटलकै मानि लिअ राति बिराति जे ओकरा झाड़ा लगतै ओ कतऽ देतै ओए जा साफ कतऽ करतै कि नहि करतै माता जेतै टॉर्च लऽ कऽ हाँ टॉर्च लगा आ जाए जाइ नहि छलियै या जाइ छलियै कि ओते सोच विचार करे लोक घर चलबै कोन आदमी सब फेला पड़ गेल ना दादा हाँ। तो खाली चौड़िया के घिनावा तो सब आ या तो ओते बड़का खेत पथार है हमर पुरखा कीन देने हगी लागे तऽ कथी लागे आँय? धत् तेरी। अहाँ जकाँ नहि छी खेपटा कहीं के एकटा बात कहता की बात ने तो जे तोहर सब नहिरा आगोर ने हाँ। कैला कैला एही ला ने तोहर कुटुम जे नहीं आबऽ चाहै छौ तोरा ओहिठाम कैला ए तऽ ओए टॉयलेट चौड़िया में झाड़ा फिरबै छौ घुमबै छौ ये बेसी सफाई नहीं दह बुझला कि नहीं सफाई से नहि। बात नहीं छै हाँ। ओकरा मन नहीं छले तऽ चलि गेलै मन केना रहते रहिले तोरा सबके देख देख के सीख रहल है सबटा हमर सीख पुतोहु रहल है ए बेसी बेसी सिखाओ नहीं हमरा। तो के छोट छोट कपड़ा एकदम कुर्ता सिरवाल। हाँ, छोट छोट कपड़ा कतऽ यौ? बात करै छै। आइ तऽ यहाँ पॉइंट पेन्हबै छियै पुतहु के, काल्हि भेने हमर पुतहु आब वही चलते रुसि कऽ भागि जेतै तऽ की हम कीन देबै? वही दुआरे तऽ भगबे केलै ने। हमर पुतहु पैंट नहि पहिनै छै, समीज सरवाल पहिरै छै। वएह भेलै, वएह भेलै ने। वएह भेलै कहाँ। सुनू, ओते ने बात के पदाउ ना, या बुझै छै समीज सुरवाल पेन्है है, घर में हगै है, वही घर ने खाइ है, वही घर ने कऽ कऽ दै है बुढ़बा के। तऽ से हमरा सबके नहि हेतै। तब बुझि गेलियै, एकरे कहै छै मूर्ख के बुझाबे से मर्द कहाबे। हाँ, कह ने दोसर कोनो दुश्मनी छै तऽ से निकालि रहल छ। कैला दुश्मनी रहत? आब तो एना कर, तोहू आब, तोहर घरो वाली अतो, तोहर बेटो अतो, तू तोहुओ के बजाला आ चारू कोन पर बैस जा, पंचायत करैत रह। ये ओना कैला बजै छियै? कैला हम बजै आँय? छियै? सब गोरा एके बेर नहि अबै छियै, अपना बाबा बर के है कीन देने, बुझलियै? अहाँ के ओहि बेटा से नहीं होत, पठरू से गहूम में झपा जाए। तऽ एना करू, एक कोन पर यहाँ बैठू, एक कोन पर घरवाली के कैला बैठू। हमरा टॉयलेट है, हम कैला कोन पर बैठू? निगरानी करिए, निगरानी करिए। हाँ, निगरानी तऽ करबे करबो, निगरानी तऽ हम है। सरकार जे सर सफाई अभियान के चलेने है से कैला? कैला? ये बांसे तासे में सब तो हगा लगी। सरकार एहि दुआरे चलेने है जे बाहर के सफा राखू आ घर के घिना के हगले पर हगले हग। घर के केना घिना जाते, ओकरा साफ होइ छै नै? तऽ साफ। सब ए! ओहे तर में तऽ उहे रहै। कतबो करबा नै तऽ हम सब आब चारू गोरा रहबै एते। अरे, अरे, रहू, ए, रहू। आ खेत के रखवारी करबे तोरा सबके एम्हर ओम्हर। हाँ, एहिठाम खाना पीना एहिठाम रखू। ओकर बाद नहीं पड़बे, जाओ बाहर भीतर में जाओ। जाइ छियै मोहनी, जाइ छी की? नहीं नहीं, ओना केना जेतै, तो लऽ के जाओ ना। ए चुप बा। जाओ ना, जाओ लऽ के जाओ। हे बेसी ने मजा करू, बुझलियै? मान सन के बात बजे जाबे जाबे घर जा। जाओ ना, लऽ के जाओ। ई नहि गिर खा के एकरा नहि छोड़बै हम। हे, कहलियै लऽ के कनिका जाओ। मूड़ी गोंति ले बौआ रौ, से नहि बुझल। ई मूड़ी गोंति लेतै तऽ अहाँके केना होयत कतौ? हट। चल। आइए, अहाँ कैले मोर महिला से मुंह लगबै छियै? आँय, मोर महिला छै, बाहर भीतर नहि जेतै तऽ अहाँ जकाँ टॉयलेट बनेने छै, टॉयलेट में हगतै? तऽ टॉयलेट बनाबऽ के चाही ने। आ नहि है ओकरा ढौआ तऽ नहि बनेलकै तऽ बाहरे भीतर जाइ है तऽ कहले केना बुझै छियै अहाँ जे ओकरा ढौआ ना है? हैं? मन होबऽ के चाही, मन। तऽ ओकर मन नहि मानै छै टॉयलेट में करै लए तऽ बाहरे में करै छै, तऽ अहाँके कथी जाइया? अहूँ ओकरे पाछे लड़ै छियै? नीके आ एक बात। बात सुनि लियौ, अहूँके आदत है बड खराब। कहियो जे हम लोटा लऽ के बाहर जाय देखली तऽ सोचे टांग तोड़ि देबै। तब हम नहि जाइ छियै लोटा लए के बाहर। चलू। खाली ओकरे पाछे। को अच्छा कोई कोई कर। चल, चल घरे। चल ना रे, दुनू बाप बेटा एके भऽ गेल छै। रे रे देखी ना, बुझा भूत तू तो ही राव। ये? हाँ? ए भूत नहीं है, सब लेडीज बुझाए बैठल है जे। के है ना भक भक बोरी है? लेडीज है? अरे सार तब रे रोडे बाटे घिने ने की। ये टेंशन नहीं करना है, देखी ने एकरा हम सब मार, मार, सिखबै छी। फोकस मार तो सीधा। देखी त केना करैया। एकरा ओना नहीं, बिना एकरा सबक सिखने नहीं छोड़बै हम। एकदम आई एहन एकरा आदत सिखेबै ने, हाँ। दोसर दिन से तो रोड साइड में बैठनाइए बंद कर देतै। दही कैस के लाइट फोकस मार। एहनो समय में केना बार है जना मतार बहिन सब एकर नहीं रही। रे सार थेथर मौगी हो, उठबो नहीं करे हो। पूरा, ए, पूरा थेथर पनिया निकाल दे, रुक ना। कि हम निर्लज्जा सब है देखता जइबो ने करी। देख आ रे सार कते निर्लज बुझाइ रह। लेकिन और घोक जेतो नहीं, देखी त देख। है के छियै? जाउ ने, अपन मतार बहिन नहीं है। एहनो कतौ बात भेलै या कोई बाहर भीतर करे त निर्लज्जा से बाइक लऽ कऽ पो पो घो घो मारैया। जोरा मतार जतो त पो पो मारिया ही, बहिन लऽ जा कऽ पो पो मारिया ही। अरे भाई कते घिनायल गारि दैयो रौ। छोड़ ना, गारि कोनो अतरी में भूर कऽ देतै। सार के आदत छोड़ा के रह। गानी वाला मसरुआ कहीं के डरगस लैया कि भांग खा कऽ अबैया। गदिया जेबै तऽ बेसत्तर कऽ देबै हम बंगा बेटा के। बाप रे बाप, पूरा बेसितर के गारि पढ़े मौगी देखी। सार बुझाइ अगिला जन्म में उ अथी फतुरनी मौगी छलो ग की है? ये बंगा बेटा के ई पानिए लऽ कऽ मुँह ने झोंकि दे, चल रे। रे रे चल चल छोड़ दही। बंगा बेटा, नहीं हो रहा बंगा बेटा। आँय, देखै छी बाहर भीतर कर छी तऽ हॉर्न मारै छै। बज्जर खसौ धऽ कऽ। कतौ चैन भऽ कऽ लोक झरो झपटा नहि फिर। अरे हाँ। मन लगा के पढ़ै छ ने? हाँ, मन लगा के पढ़। कोनो धरानी 12 पास क ले त जीत जेबा। आ पढ़ि लेबा 12 क्लास त 5-7 लाख रुपया दहेज आबि जेतै। आ नहि तऽ रहिए जिंदगी भरि ओनाहिए देखै छी ने ओके बौआइत रहिए पाछा पाछा। नहीं, हम 12 क्लास तो करबे करबे। पढ़ न, 12 कथी, जते पढ़बी तते पढ़ेबो ने, 12 के कोन जरूरत। और अहाँके कथी भेलिए? कथी भेल हमरा? हम तऽ परेशान छी। परेशान छियै? इज्जत बचेना या मुश्किल बुझाइया। फेर कथी से? अस्थिर से सुनू, खेत ने गेलिए बाहर भीतर कर, देखलिए मोटरवा दुनू बाप ते एके टांगे ठाढ़ भेल। आँय, कतऽ जतै? गेलिए रोड कतने बैठल आ ये छौड़ा सब अनेरुआ जनमल सब पो पो कतबो गरियलियै या खूब का गारि सब लिया देलियै आ तैयो लाज नाम के ने भागि गेलै। अरे छौड़ा सब खच्चर होते बुझलियै, जमान जहन कनिया समझ के ओना करै छल, अहूँ के कनि साइड भऽ कऽ के चलि जेतै की भऽ जेतै? आ दिमाग अहाँके लगबै छियै? आँय, साइड भऽ कऽ एक घंटा बाट तकलियै, गाड़ी बस चलै है, माइकुन के छौड़ा सब टन्ना लूटैया। हमरा तऽ बुझाइया जे अकेले हम एहन परेशान हमरा भऽ गेल एहन अवस्था में। तऽ एगो बात बुझै छियै की? कनिया के कते परेशानी भेल, ओ कतौ बजै के नहि होतै आ ओकरो एहने परेशानी, कोई बाइक बारि दैत हेतै, कोई हल्ला करैत होतै, ककरो आदमी के देख लैत होतै। एगो बात कहू तऽ? कहू ने। हम कहै छी इज्जत बचबा के लागी खैर जे भेल सब बात भूलि कऽ टॉयलेट बना लू। ए अते दिन सब रटना रटबे करै छलै, आब तू घास लगला? बाप रे बाप, देखियौ छड़ा गेल रहै, ओकरा साँप धऽ लेलकै। कैला धेलकै? ओ जाइयो राति बिराति गाछी बिरछी गेलै तैं ने साँप धऽ लेलकै। आब ओतबे नहि, जब टॉयलेट ये बाबा कनिया जे गेल है नैहरा, कथी कहै है, जाबत टॉयलेट ने बनायब ताबत तोरी हम आबि, ओहो तऽ जिद पर अड़ल है, परेशानी तऽ ओकरो है। तऽ कैला बेकार में घर परिवार के दिक्कत होते, कनिका मनिका लगा कर टॉयलेट धइए देबै। ए कनिका मनिका अहाँके विचार छै हम 25-30 हजार लगा दी टॉयलेट में? नहि, अबर होशियार छियै। ये यहाँ बात नहि समझै छियै अहाँ, अपने सन के सबके बुझै छियै। कतौ बैठल रहै छै तऽ ओनी से कोई गरियब या उठि कऽ ठाढ़ भेल या 2 घंटा तक ठाढ़ रहू ठाढ़ रहू, ओ जाइत तब बैठ। कहू कते बड़का दिक्कत है। बात तऽ सहिए कहै छी। ओहि दिन समधियो गेल रहै हमर जरे। हाँ। तऽ अजीब टाइप के करे की। तऽ याद कहू, याद कहू, हमरा यकीन भऽ गेल, हमरा ये छाड़ा के गरियलियै या आइ अपनो सोचलियै अगर हमहूँ कथी करै छी। हौ बाप, सही बात तऽ कहे, टॉयलेट बनाबे तो ठीक रहतो ने। फुलबाइल में जाइ छी ताल पुरी खेला आय तो कोई हक नहीं रहे तो हमरे नाम लगा दे है, माइक जाई कोई तो कथी कहते रहे, तोरे घर में टॉयलेट न हो, तोरे घर के आदमी सब अभी होगा। तऽ भरि गाम में हमेशा जाइ छियै ओतऽ हम सब मात्रे। जे बात नहीं पकड़ै छियै, भरि गाँव के पता है जे अपना घरे टॉयलेट न है, कोई जाइ है तो गरियबै है। तऽ छौड़ा ठीके कहै, अब धिया पुता के खुशी में अहाँके खुशी है कि नहीं है? जेबो करैत रहे छी ने ओन्नी। हाँ। तो छोरा सब कहैत रहे, देखी वहाँ आइले एका घर में टॉयलेट नहीं, वहाँ आइले हग लागी। नहीं अच्छा तो शांत रह, देखलिए अहाँ बना लू, बात बुझू, कनिका मनिका लागी इज्जत नहीं डूबाब। अच्छा ठीक है, चलिए अहूँ के विचार ये छौरो कहै छै, सबके वएह विचार है ने। हाँ। आ कनियो देखै छी ओहि ले रुसि के गेल छै ने। हाँ। तऽ ठीके छै, काल्हि से बना दै छियै, मिस्त्री सब लगा दै छियै। हाँ, तऽ सुनू ने, सुनू ने, टॉयलेट तऽ बनेबे करब आ एगो छोटकिनवा घेरा धऽ देबै जे बाथरूमो रहतै, सब नहाते कनिया बहु। घेरा कथी, बाथरूमो बना लेते ने ओहिठाम सटले। हाँ, बड़ बढ़िया। हम समधी के फोन कऽ कऽ कहि दै छी जे काम स्टार्ट है। ठीक छै, बुझलियै, हमर 30,000 अहाँ से बुरेलियै, ठीक छै। 30,000 बुझ बुढ़ेलियै या ओकरा दवाइ नहि ओते लगलै, सबके दवाइ लगतै, मन खराब होतै, कीड़ा काटि लेतै तऽ कथी करबै? ओते नहि सोचऽ के, काल्हि मिस्त्री लगा। हम जाइ छियै, समधी से बतिया लै छियै। होतै? होतै। होतै, फोन कऽ दियौ आ बढ़िआँ से। तू दहिए सबके कहिए हमरो घर में टॉयलेट है, शाम से कहिए। हाँ, तो आप के कहबे बजै? करबे ने। हाँ। तऽ कहतै कि पढ़ल भऽ गेलौ रौ? हाँ। बैठ, पढ़ पढ़। ये कहियो ने कनिया के कथी करे छै तेरी के? कनिया छा हा? कनिया। याबा याबा, लेट भऽ गेलै। लेट करते शुभ कार में एना करते। समझी बात नहि बुझल। समझी है ते कथी, चुपू ना बोला। अबै है समझी नहीं वएह कहली। भौजी की बात? ई फुलडाली तुलडाली देखै छी प्लेट में थारी तारी लेने फूल लऽ कऽ छी ठार में। यौ बौआ, अहीँके जरूरत छलैया, आउ यानी। कोन बात है? की बात है, की बात है? देख रहे छियै आँखने टप्पर है। अच्छा मास्टर बाबू, अब सब दिन अपने हमरा सबके तो हर जगह पर बेइज्जत कहबे के लिए, तो सोचलिए अब सबके बनल छै तऽ हमहूँ सब बनवाइए दै छी, तऽ वएह ओकरे उद्घाटन छै आइ। बहुत बढ़िया बात छै ने। तऽ अपने पंडित भऽ कऽ पूजा पाठ करती अपने करती से ने बढ़िया होइतै। ओ मर्दे, तोरा अब की कहिया, यो हमर अहाँके जे धर्म में छै तऽ घर में घरवास होइ छै, पूजा होम होइ छै, लेकिन ई तऽ सबटा विदेशिया बात छियै ने, तऽ केना पूजा होइ छै की होइ छै नहि बुझलियै, लेकिन देखै तऽ छियै रिबन काटै छै तऽ वएह विदेशी स्टाइल में मारि रहल छियै। चलू ओहो बढ़िए बात भेलै। अब हौ ने भौजी, तऽ जल्दी करू ने तऽ हमसब प्रसादी खा कऽ जैती। हम केना करबै बौआ, जकरे खातिर लड़ाइ भेलै जे मारि केलकै जे हमरा टॉयलेट बना दू, कहलियै ओकरे से कटा दू। एगो बात कहै छी, हमर बेटा मरबो पर नहि रुसलै। अच्छा। आ हमर समधि रुसि रहलै, जाबत टॉयलेट नहि बनैथिन ताबत हमर बेटी नहि जैतै, ताहि पर बनेबै। तऽ कथी बढ़िया बात है कि की कोनो बजै खराब छी? बात थोड़बे है। कनिया ओहि दुआरे हुनकर अरे बेटी अथी बा। कटा। हे आ ने यौ धतरी। देखै छियै कते झस झक झक करैया। हाँ, बहुत बढ़िया। रहऽ वाला घर ओहन हेला। हमरा सबके ओहिमे नहि ने हेतै। तू सब छिते छै तऽ हमरा सबके नहि कहै छै, तैं कट गन। कनिया कटतै ओहि ला गल फुलैने रहे, जाउ काटि लिअ। नहि माय, अहाँ सब बड़ बुजुर्ग छी, अहीं सब काटू ने। केना करै है हे समधि, कहथिन ना बेटी के। ठीके तऽ कहे हमर बेटी, बड़ बुजुर्ग के हाथ से काटल जाइ, अपने ही जाके काटि दियौ। दूर जाओ, हम घर बास नहि जेबे नहि करै छियै घर। पूजा पाठ में नहीं। ओ काटे में अहाँ के की लगैया कते धुतोरी? तऽ हमरा घर के लक्ष्मी हमर पुतहुआ है ना। जा कनिया जा, जा चल। आउ ना बौआ, आउ ना, यहाँ बेगरे कोन काम होइए, आउ ना। करता है माई? हैं? करते यार। हाँ, काटा ना। ताली मारिए। भऽ गेलै। आब भेलै ने माय? ओना केना भेल कि जैबा भीतर तब ना उद्घाटन होता है। देखियौ ने माय, अहाँ जायब कि हम जायब? दूर जो, तो ही जा कनिया बहुरिया। अच्छा पहिले माई के नहीं है तो 4 घंटा लगा देते तो ये किछु नहीं होते। जा। तो पहिले बाजू उद्घाटन करलकै। ए अहाँ सब करे जाय जाओ बुझलियै, हम सब चललियै। कैला बौआ प्रसादी नहि खाइ? अहाँ प्रसादियो के व्यवस्था सब दिन तऽ अहाँ कंजूसे रहियै, प्रसादियो के व्यवस्था नहि छिकै। समझी। आ जाओ उद्घाटन करू तऽ मित्री जाना। ये अच्छा पहिले उद्घाटन करे जा कनिया तो। बाबू हमरा नहीं है तो सब बाबा बोना। अहाँ सब ओतै खड़ा रहबै? हाँ तऽ कथी? भाई नहीं। तब जाओ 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 जल्दी आ रे। जो ना अखनी डर नहीं होतो कनिया के ठार रहना है। आप डर कथी के? आय पहिले तो बनि गेलै, आब डर कुछो के नहीं। नहीं ये आब हम पहरा नहीं दिए पड़ती माय, बुझले? बाप रे बाप, अही को बात डर हम पसारे छलै। ये एक किलो लड्डू।